हेरो पार्टनर। हाँ की करै छी रे? ए समाचार सुनै रहियै कनिटा लता मंगेशकर के। ओ समाचार सुनै रही? तऽ हाय पार्टनर। हाँ कह रहियो की की रे? मूड बनबै लए चल ने। मूड बनबै? हाँ पार्टनर, मन नहि लागै छै। मन नहि लागै छौ से ठीके कहै छी, हमरो नहि मन लागै छौ, हमहूँ हैया टाइम पास करै छियै समाचार सुनिके। एक काम कर ने। की? एतऽ जेबही ने कतऽ? अपना चौक पर। हाँ तऽ गाम के तऽ कोई न कोई मिल जेतो। हाँ हाँ आ मम्मी पापा के कहि देतो। से तऽ तू ठीके कहै छी। ठीके कहै छियौ ने? हाँ बिल्कुल। आ मम्मी पापा के कहतो, मम्मी पापा तऽ धुलाई करतो फेर अपना आर के। हाँ रे पार्टनर। एक काम कर भी। बता ने। से ने तऽ अपना आर के बनमन खींचल। बनमन खी ओते दूरा? हाँ रे पार्टनर रे, बनमन की जानै छी? की? एक नंबर लड़की छै आ वएह जे छै तारी बेचै छै। कने छै रे? अरे मलहट्टी के बगले में छै सटले। मलहट्टी छौ ने? हाँ हाँ मलहट्टी के सटले छै। ओ, ये साइड से? अरे मलहट्टी के छै ने दक्षिण बड़िया बगल रे। ओ ओकरा तऽ हमहूँ देखने छियै रे पार्टनर। देखली ने? तब छै ने एक नंबर। हाँ ओ तऽ तारी बेचै छै। हाँ हाँ तारिये तऽ पीनाइ छै। अच्छा तारी पीनाइ छै। आ तऽ मुँह जे महकतो घर पर? तऽ मुँह महकतै? हाँ रे तऽ ठीके कहली रे। की करबी तब? आना कर ने, ओते पी लेबै। ठीक। ओकरे से प्याज मांगि के खा लेबै। आ प्याज से मुँह नहि महकतौ? से तऽ ठीके कहली रे पार्टनर। एक काम कर। बता। सबसे बढ़िया हाँ पी के हाँ आ मुँह में कनी सेंट मारि लेबै। आ बाबि के? हाँ रे सेंट मारि लेबै ने तऽ सेंट से तऽ महकतै। हाँ गम गम करतै। हाँ ओ तऽ करबे। ओ जे तारी के जे बदबू होइ छै हाँ ओ तऽ पता नहि चलतै। ठीके कहली पार्टनर रे। चल पार्टनर, हमरा मन नहि लागै छौ। चल। हमरो मन नहि लागै रे पार्टनर। चल। इएह कपड़ा पिन्हने चल जेबै? नबका पिन्हबी ने। हाँ पूछे लागतो मम्मी पापा कतऽ जाइ छी, आ भने अहिने ड्रेस में चल, हमहूँ नहि कपड़ा बदलबै। से तऽ तू ठीके कहली, ई में तऽ पुछबो नहि करतै कतऽ जाइ छी। हाँ ठीक कहलियौ ने? ठीके चल कहली। चल चल तऽ। आइ खुना लागै छै कोइ नहि आयतै हम बकरा उकरा। आ लागै छै कि जतरे खराब छै, कते दूर से तारी चुआ के लाबलियै या आ नहि लागै छै बोहनी बट्टा हेतै। हे रो पार्टनर। हाँ पार्टनर। इएह छियै रो। इएह छियै? हाँ रे पार्टनर। एकरे दिया तऽ हमहूँ कहै रहियौ रे। एकरे दिया कहै रही? तब कने बैठियो रे? बैठ नहि अथी हेतै, सब आइ एकरे पार्टनर। छियै। एकरे सब छियै? तब बैठ बैठ। अथे बैठ ने। केना छै ई? केहन छै? 100 रुपया लीटर छै। 100 रुपया लीटर छै? हाँ। बदबू करै छौ? अरे बसिया तऽ नहि छियौ रे पार्टनर रे। हमरो तऽ लागै छौ। नहि रे बसिया नहि छियै, टटका चुआ के लाबलियै या। देखिए हे रे महकै बढ़िए छौ रे। कखनी लानली चुबा के? अभी तऽ लाबले छियै, टटका तारी लाबलियै चुआ के। चुबा के? तब से तऽ पार्टनर अपना से दिन पिए छियै, पता चलिए जेतै बसिया देतै तऽ। सुंघी के ने देखियौ बढ़िए सेंट छै। छौ ने? ई तऽ बढ़िए छौ रे। ताजा चुबा के लाबलकै अखन। तोरा कहै नहि छियौ, अभी तऽ चुआ के लाबले छियै। अच्छा पीला। से नहि तऽ हमरा चेक करै लए दे पहिले। अच्छा ले। बसिया छियौ टटका। ले। पीही तऽ पार्टनर पहिले तू। टेस्ट नहि करै छियै? हाँ बढ़िया लागै छौ, पी अच्छा छौ। अरे बढ़िया छौ रे पार्टनर, राख ने डारि के देतौ रे। ले रे तहूँ पीने जो। तू अपना से दे ने उठा ले के। ने। बाप रे बाप, अंदर से मारे छौ भुभुक्का रे। और जी और जी। पीने चल पीने चल, ताजा माल लाबलियै या। और जी। और दही भाई अंदर से धुइयां फेंकै छौ। ले पीने जो पीने जो। अपना हाथ से पिलान दे अपना हाथ से। तोरा हाथ नहीं छौ से हम अपना हाथ से पी लेबौ। हले हले ने हाथ किया पकड़ै छी लागै छै चढ़ल जाइ छै। और दही और दी। हले तारी वाली तारी पिला दे तारी वाली तारी पिला दे। हले न हम पिला दे छियो ले न खाओ पीबिया लेकिन तहु लेबी रे और दिया। तारी वाले तारी पिला दे। और पिला दे और पिला दे और पिला दे। अले और पी ले। तारी वाले तारी पिला दे। अरे वाला तारे पिला दे। दोस्त मजा आ गया। हाँ दोस्त मजा आबि गेलै। मजा आ गया। मजा आबि गेलै दोस्त। आब लागै छै ई सबके निशान लागि गेलै। निशान लागि गेलै आब ये मौका छै। देखिए कितना छै सबके जेबा में माल। बाप रे बाप एकरा में तो 5000 रहे एकर जेब में। एकरा तो सीधे 8000 रहे। आ हमरा जे छै ने भगवान लागै छै ताकलकै आ मोबाइलो एगो मिललै। तू यार भेने रह सुतल हम चलै छियौ। हाँ आ ये सुतरलै। कतऽ छी रे? घरे पर बनी। उठो रे भोर भेलो। भोर भेलो पार्टनर भोर भेलो भोर भेलो उठ उठ। कतऽ छी पार्टनर? आँ कतऽ छी? कतऽ छी अपना आरके पार्टनर? अपना आरके हाँ हाँ घरे पर छियै ने। हाँ बुढ़बो घर कहाँ छियै? घर ना छियै। देखी तऽ हेरो पार्टनर। हाँ पार्टनर घर ना छियै पार्टनर रे। घर ना छियो पार्टनर रे। घर कहाँ छियो? देखी कतऽ छी पार्टनर। घर ना छियै ई ते तारी वाले की हटा छियै रे। हाँ रे पार्टनर रे। ओ अपना के तारी ने पिए लेलिए रे साँझ के। हाँ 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 न रे सुनी न। हाँ फोन करै छियो हम। देखी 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 फोन करै छी रुक। हे पार्टनर, हे बरे पार्टनर रे, हमर जेब में टका कहाँ छौ रे? तू चोरली हमर मोबाइल कहाँ छौ? है देख ना, हमरा जे हम चोरतियै तऽ हमरा जेब में रहतियो ने। कहाँ छै हमर जेब में टका रे? तऽ हमर मोबाइल के लेलकै? टका आर छौ तोहर? देखी तऽ। हे बला टको यहाँ में रहे। हाय रे, आप आप की कहबै घर तू पर? ललही टका। अरे हमे लेतियो तऽ हमरा पास रहतियै ने। देखी ने हमरो टका तोरो नहि ने जाओ। नहीं रे, हाय रे। हे बला आब आप की करबै? आब मोबाइलो चलि गेलै, टको 5000 चलि गेलै। हमरा साथ में 7000 टका रहे। तूहो लए के आयल रही? बहुत दिन से टका राखने रहिए मम्मी पापा से बचा के, बुझली? आब केना हेतै पार्टनर? आ मोबाइल दा की कहबी? ओहिमे ओते सबके नंबर जे रहै, की हेतै? तोरे नाम लगेबो, तुहा लामली रहे। आय एगो काम कर रे। बोल ना। चिंता करने से कुछ है वाला नहीं छो। कहिया की मम्मी पापा के की मोबाइल जे छै ने हाँ, चोरा लेलकै के ने। कहिया कि स्कूल गेल रहिए ने, हाँ स्कूल हाँ। स्कूले में के ने चोरा लेलकै मोबाइल दिया। हाँ ठीक छै। आ टका दिया पूछते तब की करबो रे? हाँ ने पार्टनर, हमरो तऽ डर लागै छै। राखैये देलकै रे हमरो। हमे की कहबै, ओते हमरो तऽ डर होइ छौ पार्टनर। तू की कहबी, तोहर 7000 गेलो, हमर तऽ एगो 5000 मोबाइल आ गेलो। 5000 टका 6000 भेलो। राति जे पिलियै ने पार्टनर, अखनी तक धुइयां फेकै छै, फूक फूक करै छै ऊपर से सांस। मुँह तऽ महकै छौ, तऽ महकै छौ। अरे ओने कर ओने कर, बाप रे बाप बदबू तोरो करै बदबू छौ। मारै छौ, महकै छौ, महकै छौ। की करबी तऽ? सेंट जे छै ने कहलियौ रे सेंट। अपना आर के जे याद करलियै रे ओतऽ घर पर। एक काम कर, हाँ अखन घर नहि जेनाइ छै। तब कखनी जेबी? अखन घर नहि जेबै। तब कखनी जेबी? आ जब देख लेबै कि मम्मी पापा घर में नहि छै, हाँ बुझली? हाँ। तखन चुपके से घर जेबै। हाँ हमरा पास सेंट छै। सेंट छौ? हाँ सेंट मुँह मारे में वाला। छिड़क लेबै, हाँ बुझली? आ पैसा के चर्चा नहि करबै, हाँ बाद में कहि देबै हाँ। कि पैसा छै ने हाँ बोल ने। हरा गेलै जेब में से, कते ने गिर गेलै। चल पार्टनर चल देबै तऽ? हाँ नहीं तो धोए देतो आइ खुना, बड मारतो। यार तऽ हमरा नहीं छोड़तो पार्टनर। चल पार्टनर चल। चल चल। आह। देखलिए अहाँ सब ई वीडियो? अहाँ सब ई वीडियो के देख के पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करबै और ई वीडियो के लाइक भी करबै। और अहाँ सब कोशिश करबै कि जतेक ज़्यादा से ज़्यादा शेयर हुए शेयर करबै वीडियो के। और अहाँ सब ई आदत नहीं अपनेबै। देखलिए ने पैसा भी चलि गेलै, मोबाइल भी चलि गेलै। धन्यवाद। जय मैथिली समाज।